माय चल एगो बात नहीं तोरा बैठ कोन बात है? बैठ माय बैठ ना हम एगो बात कहब। कोन बात कहले कि माय गे जा डायरेक्टर आले का बम्बई से हाँ। झली हाँ। तो हम हीरोइन बनबो कर बम्बई से हाँ और हीरोनी बनवा हाँ हम बनबै तू नहीं तू तू ना माय गे आ हीरोइन बनबै ना तो हम तोरा बहुते पैसा देबो कमा के एरोप्लेन उतरा घूमे ला ले जेबो हाँ ओ जहाज जे उड़ै छ ओ जहाजे से घरे आबो जहाजे से जबो की बात छी दुनू टागे कहे कि जहाज जहाज गांव घर के लोग तो हमरा लड़ा नहीं देते गे हीरोनी बनबे तो तोरा नहीं देतो बड़का बड़का हीरोइन सब देखै छी केना है एहन एहन बेटी सबके हीरोनी बना देली नहीं कि मैं तोरा गाँव घर के लोग सुन तोरा बैठा के खेल तोरा नहीं काम करे पड़ता चूड़ी की देबो सोना के चूड़ी पिन्हा देबो सोना के चूड़ी बहुत पैसा बैग में भर भर के के लोग नहीं नीक कहतो इतने नीक काम तो लोग नहीं तू तू कभी तो बन जाबे लोग के छोड़ ना लोग के कथी ला बात चल हम एकटा गाम में डायरेक्ट चले के ओकरा से तोरा कोन भेटा गाँव देबो में आयल छै कतऽ गाँव में छै जाहि के चल राजविराज ओ में हीरोनी बना दे छै हाँ हाँ ऑडिशन लै छै सब हीरोनी सब के बम्बई से बड़का डायरेक्टर आला है चल ना हाँ स्कूटर लेगा स्कूटर नहीं के बस हमरा सबके कुछ तय कर के हीरोनी बन के की की घाय कर तो सब चीज देखा देबो तो चल ना तोरो चिन्हा देबो चल हम हम डांस कर ले ना आ गीत तो गा ले छी की हम एने डांस करे छी ना हम डांस करे छी ना हमहूँ डांस करबै हमरा चाहती के हीरोइन बना दे चल भाई चल स्कूटर लेबै पी पी हां स्कूटर तोरा चलेबो खरीदबो तोरा बैठाबो तोरा जहाज पर बैठाबो चल तो ओए हमहूँ चल चल डायरेक्टर साहब ओकर खोलू ना कपूर या क्या हाय हाथ छी डायरेक्टर साहब के रूम हमहूँ गेल हैया के मैं यहाँ छी कही है डायरेक्टर साहब नमस्कार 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 बैठो डायरेक्टर साहब हीरोनी बनेला हम चलिए चुप रह हमे ना डॉक्टर साहब हम हीरोइन बन हमरा सब चीज है छै चुप रह हमे यार से कार दे हमे हां डॉक्टर साहब हाँ। हमे हीरोनी बनेलिया ना ना हम हीरोइन बनै छी डॉक्टर साहब हां पहला हम बनो हीरोनी बताओ कि हम हमरा नाच रहै छै डॉक्टर साहब नाचलो है छी देखै छियै अहाँ नाचियो लै छी हम नाचो नाचो डॉक्टर साहब हम पर हमे गार्जियन छै हम एकरा से बात करबै पहिना हमरा होइ छै डांस कर ये माय हम माने हीरोनी बनला तू केना कहै छी इधर आओ हां डायरेक्टर तुम्हारा साहब नाम क्या है हमारा पूजा कुमारी ठीक ना है के माय है ना ये नाम ना हमार चुप हमे बात करबै पहिना तू चुप तुम चुप उठो हां डांस करने आता है हां होइ छै डांस कर नतिया टूटल सैया खटिया मैं अगर बैठ न कते उकताइ छी तू पर बुझै छी तू हम हीरोनी बनबै की बैठो तो बैठने के लिए बैठो उठो हां डांस करने आता है हां डांस कर दिखाओ। हां डांस करबै ये डांस ना करना लोग की कहतो बड़ा और का लोग गाम के नहीं नीक कहतो नहीं कर डांस बस चुपचाप हम डांस करबै तऽ ला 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 कर जे गाम के लोग हंसते हमरा कहते बेटी तोरा हीरोइनी बना दोगे हमे बनबै कि किना लोग तोरा हंसतो हम हीरोइन तोरा नहीं हंसतो तुम लोग वैसे पहले किसको बोलने आता है हमरा आबै ना हमरा तू बैठो कौन है ये? ये ये हमर माँ छी ना है चुप रह डायरेक्टर साहब हमर माँ छी ई बाजा देते हमरा हमे हम डायलॉग देबै डॉक्टर साहब डायरेक्टर हां साहब बढ़िया डायलॉग बोलै छै हमहूँ हमहूँ बढ़िया बोलै हम अरे चुप तोरा के बैठ बैठो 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 तुम डायलॉग बोलो हां हमे बैठो हमे कहै के डायरेक्टर साहब बैठो तुम हां बोलो हम अहाँ से बड़ा प्यार करै छियै हम अहाँ के बहुते पसंद करै छी तऽ गौ हमरा सब बहुत पसंद करै छी बहुत प्यार करै छी यार कैसा हम कहू डायरेक्टर साहब चुप ना हम तोरा बात ना ना पहले हम करबै ना ना पहिले हम कहबै पहले हम करबै पहिले हम कहबै हम बनबै हम गार्जियन छै हम आयल छै सबके दबाव हम देबै डायरेक्टर साहब कनिए हमरो ने कह दै छी बैठो तुम हम बोलो। डायलॉग दए देबै प्यार फूल छै गुलाब के तोड़े नहि जाइ छै आ साथी छै बचपन के डायरेक्टर छोड़ल नहि जाइ छै गुड गुड डायरेक्टर हम बढ़िया के डायरेक्टर साहब डॉक्टर साहब हमे जब डॉक्टर के विशेष जाइ छै डायरेक्टर साहब होइ जाइ छै यार कैसा बैठो बैठ न माय गे की कहत तो भैया डांस हां तुम्हारा हाइट कितना है 5 फीट 2 इंची बैठो है ना माय बड़का छियै ना हमे देखी सब तऽ नम्बर छै डॉक्टर साहब हम 6 6 फुट 1 इंच कम में छै डायरेक्टर साहब 6.5 फीट हां काल हमर नंबर ठीक है ये हमर नंबर ठीक छै हम इंची हमर ठीक है हमर नंबर ठीक छै देखी इंची टेप हम बढ़ा देबै तोरो से बड़का छियै पर हम सब कुछ छोड़ के ना डायरेक्टर साहब के के नाम पर का भऽ गेली तू उधर तुम माय तू हमरा सबके नहीं हीरोनी बने देबी गे केना कहै छै डायरेक्टर साहब हम सब ठीक छियै ना लोग कहबै गाम में नहीं डायरेक्टर हम हीरोनी बनबै हम बनिए देबै डायरेक्टर अखनी बना दिअ ना हमरा डायरेक्टर साहब डाकू साहब पहले लोग बैठो। हीरोनी। हमहूँ बनबै, हमहूँ बनबै। डायरेक्टर साहब, हमहूँ आयल छै हीरोनी बनै। हमर हीरोनी है, ठीक छै डॉक्टर साहब? हम ठीक छियै ना? सुन, बैठो, हम बैठो, ठीक बैठो, छै ना? बैठो। सब लोग ठीक है? बैठो। सबसँ नमहर छी। हाँ, सब से नंबर नहीं छी डॉक्टर, ठीक ठीक के छियै ठीक है। डॉक्टर साहब। पप्पू, इधर आओ। मारबै डॉक्टर तुम साहब? लोग हाँ, सर। नहीं मारेंगे, नहीं, बैठो इधर आओ। ये तीन गो हीरोइन बनने के लिए आया है। हाँ। मुझे सेलेक्ट करना है। हाँ। ठीक है, इधर आइए, इधर आओ। इसमें से हम तीनों को इंटरव्यू लेंगे। हाँ। जो अच्छा करेगा हाँ, उसको हम सेलेक्ट करेंगे, ठीक है? ठीक है। एक ही को एक नहीं? एक बोलेंगे। हाँ, एक ही को सेलेक्ट करना है। हाँ। तुमको गाना गाने आता है? हाँ, आबै छै डॉक्टर, डॉक्टर साहब। कोई भी गाना गाओ। कोई गाना डॉक्टर साहब? कोन तो उसमें झुमका गिरा रे बरेली के बाजार में, हाय झुमका, हाय झुमका। निकाल रे डॉक्टर साहब। तुम बोलो। हाँ, नथिया टूटल सैया खटिया पर, सैया नथिया टूटल सैया खटिया पर। बैठो। एला ना। तुम गाओ। गाबा? हाँ। हम हिट कए देबै। तो गाओ। गाओ ना, गाओ ना। लार मगी लार गे फरा बन का लार गे, लार मगी लार गे फरा बन का लार गे। हे मैं पढ़लो। दलिया बंधु तू ककरो सजा डर गे। ठीक है, बैठो। तुम्हें डांस किसको आता है? हमरा। हमरा आबै छै पहिला डॉक्टर साहब। तो डांस करके दिखाओ। ला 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 ला। बैठो, बैठो। तुम डांस करके दिखाओ। सजना बने बेकाही का पागल बना के गे। बैठो, तुम डांस करके दिखाओ। अपरा हिले छपरा हिले और हिले ला हो जमन हिले ला, जैसे हमारी सूरतिया बाबा के महिमा डोलेला, जैसे हमारी सूरत। हाय तोर सूरतिया बड़ नीक छौ, बैठ ना, बड़ बुझै छै बुढ़िया। तुम डायलॉग, डायलॉग बोलो, कोई भी डायलॉग बोले। हाँ। कोई डायलॉग डॉक्टर साहब? डॉक्टर साहब, जिस दिन आपको देखे थे डायरेक्टर साहब, उस दिन मेरा जो मन थे पिघल गए थे डॉक्टर साहब। तुम बोलो डायलॉग एगो। डायरेक्टर साहब, अहाँ तऽ हमरा बड़ नीक लगै छी। अहाँ बोलू, हम अहाँके नीक लागै छी कि नहि? बैठो, तुम डायलॉग बोलो कोई। डायरेक्टर साहब, अहाँ तऽ हमरा अहाँके अब बोली स्वभाव बहुत नीक लगल। हमर डांस अहाँके कते नीक लगल से कहू। बैठो बाबू। हाँ। तीनों में से इसे तो अभी सीखना पड़ेगा। थोड़ा थोड़ा और करना पड़ेगा। थोड़ा थोड़ा। इसके पास भी गाना नहीं आता है, डांस भी उतना अच्छा नहीं आता है। हाँ। ये दोनों को काम तो नहीं है दोनों का। नहीं है। ठीक है, हीरोइन बनने के लिए बहुत स्ट्रगल करना पड़ता है। पहले तुम लोग डांस सीखो, एक्टिंग सीखो, डायलॉग बोलना सीखो। हम बात कर रहे डायरेक्टर साहब। ठीक है, तुम लोग बाद में हीरोइन बनाएंगे। ये है ना, बहुत अच्छा करता है। नहीं नहीं, तू जो तू तू जो बाहर निकल, बाहर निकल। बहुत अच्छा करता है। मैं मैं चलो बाहर के। हम हीरोनी बन के तुम लोग अरे, सिलेक्ट हो हम गया। स्कूटर चलेबै, गाड़ी चलेबै। बाहर निकलो। हम हीरोनी बनबै नहि जेबै। ठीक है, तुम कल 12 बजे ऑफिस में आना है। हाँ। तुम एग्रीमेंट करेंगे। हेतै डायरेक्टर साहब, खुशी से बाजल नहि जाइ छै हमरा। ठीक है, बहुत बड़ अच्छा। मेहनती केने रहियै डायरेक्टर साहब, हम बहुत दिन से मेहनत थोड़े अच्छे से नहा धो फ्रेश होके आना। हाँ, हेतै डायरेक्टर, वही ना धतरे पतरे चलि गेलियै हतारे। ठीक है, बहुत अच्छा करते हो तुम, हीरोइन बन पाओगे। बहुत आगे जाओगे, बहुत आगे जाओगे। तऽ हम से गाबै छलियै सब दिन। हम की कहलियै कि हम हीरोनी मनमे सोचने छलियै जे डायरेक्टर साहब बनेबै, लेकिन अहाँ अब बन जाओगे, अब बन अहाँ जाओगे। हमर भाग केहन तेज छलै, अहाँके स्टूडियोमे आबि कऽ हम हीरोनी बनि गेलियै। प्लेन पर चढ़बै, स्कूटर चलेबै, घड़ी बनबै, मोबाइल लंदन में चलेबै। घुमाएंगे, टेंशन मत लो, तुमको बहुत बड़का बड़का फिल्म में काम करवाएंगे। बड़का बड़का फिल्म हम काम करबै गायक। शूटिंग में ही आपको किधर किधर जाना पड़ेगा, देश विदेश सब जाना पड़ेगा। डायरेक्टर साहब नमस्कार, कोना के बना ठीक है दिए। रे। बड़ मेहनती कल? केलिए। 12 बजे आ जाना है, एक मिनट भी लेट नहीं होना चाहिए। हेतै डायरेक्टर साहब। ठीक है? हेतै, ठीक। 11 बजे पुग जाबे तो। 11, हम 10 में पहुँच जेबै सर। ठीक है, जाओ। हमरा कोन बहुत बढ़िया से सर। ठीक है, ठीक। सोचने रहियै, हम दिल खोलि के करै छलियै सब दिन सिखै। लेट हो तो सर फिर चल जेते, लेट नहीं भूखा करना। प्यास बड़ हमको दुखा। मुंबई जाना है, कल सुबह जाना है 11 बजे। हम 10 में सर चलि एबै। हाँ। ओके ओके, जाओ। हमरा गायक पर फिल्म पर गाना पर कॉमेडी पर हमरा बड़ ध्यान बड़ सुरता रहै छै, हमरा बहुत मन लगै छै। हमरा अगाडि बढ़ा दिअ। आप आप बढ़ जेबे। बढ़ि जेबै। आप बढ़ि जेबै। नमस्कार नमस्कार। ले चल। जाइ छी डायरेक्टर साहब, सकाले चलि एबै हम। बड़ खुश भेलियै, खुशोमे खुश ठीक है, भेलियै। ठीक है। जय श्री राम। ले चल। पप्पू। हाँ। देखा, ये हमको फिल्म का बहुत हिट कर देगा। सर वो तो एक्टिंग तो वो दोनों लड़की बहुत अच्छा किया, पर आप इस बूढ़े को क्यों चुने? आप तुम नहीं जानते हो, अगर वो लड़की के लेता तो बजट बहुत भाग जाता। वो तो भागता। भागता कि नहीं? भागता। इसीलिए हम बुढ़िया को लिए, क्योंकि बजट लड़े पे नहीं करेगा। अरे आप तो मास्टरमाइंड इंसान हो यार। हाँ, इसलिए बोलता हूँ दिमाग लगाओ। देखो सब तो नया नया एज का हीरोइन लेता है, हम जरा ऐसे क्यों लिया? नया चीज रहेगा, आज तक कभी किसी ने लिया है? नहीं लिया है, अब तक नहीं हुआ है। अब तक हुआ है? नहीं हुआ। देखिए हाफ बजट में भी बढ़िया फिल्म बनेगा। हाँ, बजट भी कम और काम भी ज्यादा होगा। काम भी ज्यादा होगा ना। हाँ। पूरा वर्ल्ड में नाम चलेगा एक कंपनी का, टेंशन क्या लेते हो? हाँ, चलेगा। ठीक है पप्पू। हाँ। ठीक है, तुम जाओ। हाँ, ठीक है, फिर हम आते हैं थोड़ी देर में, शाम को आ जाएंगे। ओके जाओ, और उसे मिल लेना। ठीक है, हम मिल के आएंगे।